तोहरो लागि गेल। बाप रे, मोती के बहन के नहीं उठाबै। आई दिया बाप रे। पानी तो ठीक नहीं थी। दरवाजो तेहन लगे ने जब बार बार बिना कंघी के माथा सिंचाई है। कन देखिए तो काई नहीं बौआ सब सुत देखियो तो सुतले है अभी तक। गई दाई छोड़ देथिन ना, चूल्ही चौका पर जाय छै आज भनसा भात करबै तब तक हम बाहर जाय। बाहर थिन ना ठीक। के दिया के दिया के दिया के ये दीदी ये दीदी। हां ये का क्या है कि देने है ये हाथ ने तो लस्सा जका सटि गेलै। ये कनिया ई त महकबो करे गन्हाइ ओनहि के गंदा टका। ये दीदी हमरा बुझा आई के बहिन बकलेल ही हक दे लगो। की कहै छी कनिया हमर बहिन नै त यो बकलेल है। नहीं उठाबथिन हगने होतै उहे, मगर केकरो अंगना घर में नहीं हगै है। उहे हगने है महकै बच्चे से कैंपस ते नै बुझलियै उ केना हगतै कहूं। पैम्पस में त एक ढकिया के हगैत होती ये दीदी। बाप रे बाप, हमर बहिन नै हगने होबे, आइ के बहिन हगने होबे। ई हमर बहिन बुधियार भक चूल्ही में हग देतै। नहीं नहीं ओकर बहिन हगने होतै। बकलेल भले है जते खे में हगे आ तेज है तते हगू में तेज है कन बाहर भीतर जाके हगे है कोन। त उठाबथिन गे दाई उठ ना गे बौआ बौआ गई ल लिया उठ त गे बौआ उठ ना। देख छी ये बतैया हगने है ढल्ली। गई दाई सब उठे दे जो त तू सब उठ। बौआ देखी ना तू देख लियो उठ ना ओता थी भेला जे भोर हो गेलै। मने परो खाना कत भोर होय छै। देखी देखी कहै छी भोर भग त भोज पर ध्यान। एक ढकिया के हवाल के चूल्ही में कत चूल्ही में। ओइ कनिया बैठू ना आ हमरा बहिन के नाम लगबै छी। बैस दाई के ओए बैस गई नींद तोड़ ना, नींद तोड़ ना। एते कहीं सुतलन हम त के हग देल के बुआ के चूल्ही में चूल्ही में। हां दाई गे एकर बहिन हग देल के हां चूल्ही में किया गे दाई तू आ ने ना हगल हन गई। हगल छी आज तू की हम त एकरा संगे सुतल छलियै आ ई उठली रात बिरात नहीं जानली तू बहिन जाय उठै थी नहीं ये हम कनिया चाय बन गेल। हां लाव त कनिया बाबूजी चाय की बनैये देखे छी एकर बहिन बकलेल ही के बजा लेने है आ चूल्ही ने हगा देल कहियो। कनिया अहाँ ई की बाजै छियै? अरे बहिन हो गेलै हो तो हमर बहिन नहीं बहन बकले हम नहीं हो गेली की क्रिया खियै तो कहै त माय मर जाय। तू क्रिया खा बाबू ई की कहै छथिन हमर बहिन नहीं हग उ गइहा कोन कहि ना क्रिया खाय ले नहीं हम कहली ना हम रात में देखली है। हम हो गई थी, हम धरा फिरे थी लेकिन खेत में खेत में ना रात में हम तोरा देखली हो दाई हुआ बाबूजी कहि ना क्रिया खाय ले क्रिया त माय मर जाय। ई एक नंबर के धोछिया ई कना के हग देल कहिया के कहै छी हम। देखी क्रिया ने खाय ताबा में भेलिया झूठ बोल के की हाथ हमरा ई देखल के निहान। हां हम अपना ही आंख से देखलिए चश्मा खोल के। देखिए बाबूजी कहै झूठ ना ई नहीं हो सकै हमर बहिन नहीं बैठली चौका में। हमर बाते नहीं माने है, हम विश्वास से नहीं कह सकै छियै। छौड़ी आ सुन तो ठौरी ठौरी कहली त हमहु बुढ़ बाबू के पता दे देबो। देखै जा देखै जा खाली हमरा से बोला का कोन पुराने छौड़िया के लोग लोग त एकर बैठबे नहीं करी गई के हम छियै। आई कनिया झगड़ा करे के बात छै। आई छौड़ी आई सुन कहना माय मर जाय भाई मर जाय भाई कथी कनिया हमरा लगे हम बहिन के देख के अहाँ सब जरै छी कन आ ई बुढ़वा बुढ़ौरा कहीं के तू तू किलिया खून हमर बहिन कैला खाइ त किरिया त तू कह त हमर बहिन मर जाए आ तू कह त बहिन मर जाए ना ठीक है ना यहाँ के बहिन हक नहीं होता हमर बहिन बोले छात पुरखा मर जतो तोर मर जतो 14 पुरखा गे पुरखा मर जतो तोहर 14 पुरखा मर जतो ले लिही तोरा बक ले के लिही मुंह में हेक देबो तू हो गया ई अपना भाई के लोल में झगड़ा हो गया तो ना साई के झगड़ा तू हमरो झूठ बना देबे एना में राज में होए कि कहि ना भाई के ये भाई के बाबू। लगा के किया ई सब हमरा बहिन के देख के जरै छथिन क्रिया खाला कहबे ने करे है तू क्रिया खोते कहीं तो क्रिया खियाओ ना बहिन के होए वाला घर वाला नहीं मर जाए हमरा थे नहीं अखनी बेतली तो होबे नहीं करतो झूठ बोलबी तो होबे नहीं करतो से हां झूठ बोलते साई नहीं होतो कही दीदी हां लड़ाई खोल ना हम ही ना धारा फिर लेती तू नहीं ना फिरने छी फिर लेती हां हम ही तू ही फिरने छी गए देखलिए ये झाड़ा फिर देने ई धोछियाई हई ज्ञान घर ने से निकालो बाबूजी एकरा आई चलिया। दिया वाली छिए निकाल तोरा झंडा ले आ चल अपना नैहरा मार ना दो भगवान बाहर। भगवान हमरा केहन कौन के हमरा से एक तो हमरा नहिरा में घिनेबे केलक हमरा हमर माय बाप खानदान में कोई ऐसा नहीं भला है तो आई चूल्ही हम में पठा हो दै गया छिए मुंह में हाथ दे बाबूजी। लेकिन चूल्ही में नहीं हो गए है बाबूजी चुप थी ना लाव का दाय अब थी ना पान हमरा पहले बुझल लेती जे तक के लोग मुंह में हकवा लेती टोली में नहीं तो मुंह में हक देने मुंह में अपना बहिन के हाथ तोरा देखता केहन बात बात ई फोड़ कैला मारै छियै मन करे ई फोड़ दीदी मन करे अब ई हम- फोड़ दीदी अब हमरा तोरा पर कभियो न टपिया कभियो न जो भाग बाबू है बाबू बाबूजी जाओ ना रास्ता पर रखा तू भा देता दाय अब थी ना सुनते बाबूजी कनि हुनका होकरा दऽ अइथिन हम पोछ दै छियै ई ठीक ना अच्छा ठीक है जाओ पोछ। दाय अब यहाँ के बहिन हम लगा दीदी से कह दै छी निमन से चूल्ही फोड़ के फेंकू आ पोछ के हटाओ से कह दै छी निमन बढ़िया बात नहीं होत आ यार दिन सब पकड़ल ही के नहीं लैतै आब हम ओकरा टपै देबै मारतै अभी तक- जरतै उधरी अभी तो ओइ पकड़ल ही के लाइव का आ निमन लगै कि ना बहिन के गुह पोछे ने जुआन भ गेलै नाक कनिया लगले है कनिका पानी लऽ कऽ आउ ने हम नहीं लाइव का देब जाओ के हिन लबथिन आ पोछथिन हम नहीं पोछै छी केहन बहिन है से ने कोई या लोग पानी ये कनिया कैला पिताइ छियै तऽ यै पिता नहीं केहन बतैया के लऽ अइलै आ गुह पोछै है तऽ पोछै छै हमही ना मन लगैया कि ने खूम का की करिए बहिन न होतै सहोदरी बहिन है बाप रे बाप कते माँ के या केना दुनू हाथे पकड़ै है बकवार देते ओतै ये